अखिल भारतीय मिथिला संघ, अखिल भारतीय मिथिला संघ। श्री राजनेता भोगेन्द्र झा सम्मान से सम्मानित होइत श्री हुकुमदेव नारायण यादव जी। एहिके बाद सर गंगानाथ झा सम्मान से सम्मानित हेता श्री मंत्रेश्वर झा जी। सर से निवेदन, सर मंच पर अबियौ। महासचिव से निवेदन करबनि जे नंद कुमार जी से निवेदन करबनि जे श्री मंत्रेश्वर झा जी के मंच पर आनियौन आ हमर पाहुन सबसँ सम्मानित करियौन। सर गंगानाथ झा सम्मान से सम्मानित हेता श्री मंत्रेश्वर झा जी, सुप्रसिद्ध नाटककार, प्रशासनिक अधिकारी से अवकाश प्राप्त। सर अपने आगू अबियौ, अपन मुख्य पाहुन सबसँ निवेदन करबनि जे एहन महान विभूति के जे अपन रग रग मिथिलाके विकास में अर्पित केलथि, एहन विभूति के सर गंगानाथ झा सम्मान से सम्मानित कयल जाय। यात्री सम्मान से सम्मानित हेता श्री रामचंद्र मिश्र मधुकर जी। मधुकर जी से निवेदन, हम अपन उपाध्यक्ष महोदय से निवेदन करबनि जे विनीत उत्पल जी से निवेदन करबनि जे श्री मधुकर जी के मंच पर आनियौन आ हिनका अखिल भारतीय मिथिला संघ दिस से यात्री सम्मान 2019 से सम्मानित कयल जाय। करियौन श्री रामचंद्र मिश्र मधुकर सर अपने आगू अबियौ आ हमर जे आजुक पाहुन छथि हुनका सबसँ पुनः निवेदन जे यात्री सम्मान 2019 से सम्मानित करियौन श्री रामचंद्र मिश्र मधुकर जी के। श्री रामचंद्र मिश्र मधुकर जी यात्री सम्मान 2019 से सम्मानित होइत अखिल भारतीय मिथिला संघ दिस से आब हम आमंत्रित करबनि श्री अमिताभ पराशर जी के। अपने सर फिल्म क्षेत्र में बहुत बहुत योगदान दिलियनि। सर अपने मंच पर अबियौ आ मिथिला विभूति सम्मान से 2019 से सम्मानित करियौ श्री अमिताभ पराशर जी। रोशन जी से निवेदन जे सर के मंच पर लऽ कऽ अबियौन। आ संगहि श्रीमती विमला देव जी से सेहो निवेदन जे नेपाल से एली अछि और मिथिला मैथिली में लगातार काज के लिए हुनका से निवेदन जे मंच पर आबी आ मिथिला विभूति सम्मान से सम्मानित होई। अमिताभ पराशर जी के सम्मानित कयल जाय मिथिला विभूति। श्री अमिताभ पराशर जी मिथिला विभूति सम्मान से सम्मानित होइत। श्री चंद्रेश जी से सेहो निवेदन करबनि सर के अखिल भारतीय मिथिला संघ से बाबू साहेब चौधरी सम्मान 2019 से सम्मानित कयल जेतनि। आ सबसे निवेदन करब जे कि एहन सम्मानित व्यक्ति के लेल अपने लोकनि थोपड़ी बजबियौन। हमरा सबके बीच में छथि श्रीमती विमला देव जे नेपाल से एली अछि, हिनका मिथिला विभूति सम्मान से सम्मानित। मिथिला विभूति सम्मान 2019 से सम्मानित होइत नेपाल से आयल श्रीमती विमला देव। विमला देव जी के सम्मानित करैत हमर आजुक पाहुन लोकनि। विमला देवी के लिखल किताब सेहो हमर मुख्य पाहुन के प्रदान कयल जा रहल छनि। एहिके बाद हम बाबू साहेब चौधरी सम्मान से आइ सम्मानित हेता श्री चंद्रेश जी। रविन्द्र सर से निवेदन जे चंद्रेश जी सर के मंच पर लऽ जइयौन आ बाबू साहेब चौधरी सम्मान 2019 से सम्मानित करियौन। बाबू साहेब चौधरी सम्मान 2019 से सम्मानित हेता श्री चंद्रेश जी। रविन्द्र सरसँ निवेदन जे सर श्री चंद्रेश जी के आगू अनियौन। बाबू साहेब चौधरी सम्मान 2019। बाबू साहेब चौधरी सम्मान 2019 से सम्मानित होइत श्री चंद्रेश जी, जे अपन जीवन पूरा मिथिलाक विकास आ उन्नतिमे लगेलथि अछि, अर्पित केलथि अछि। एहन महान हस्तीके अहाँ सबसँ निवेदन जे जोरसँ थोपड़ी दियौन जे एहन एहन व्यक्ति पुनः पुनः हमरा सबके बीचमे आबैत, जकरा सम्मानित करैत हमसब स्वयं गौरवान्वित महसूस होय।